अरे छठ के सामान सब कीन के जाइ छी, मन से करब पूजा पाठ। अरे छठ के सामान सब कीन के जाइ छी, मन से करब पूजा पाठ। ए धानी ये, ये रानी ये, छठी मैया औथुन अपनो घाट। ए धानी ये, छठी मैया औथुन अपनो घाट। एहि बेर बढ़िया जकाँ दुनू प्राणी जे है छठि मैया के जे पूजा पाठ करे के है, हम ठरिया देबै अहाँके पूजा करे के है, सहे के है, बुझलहुँ? ताहि दुआरे सबटा सामान जे है खरीद के अहाँके दऽ देलहुँ हन। छिट्टा भेलै, डगरा भेलै, कोनिया भेलै, कलश से खरीद देलहुँ हन, आँय कोहा से खरीद देलहुँ हन, कुसियार से लऽ लेली हन, नारियल से लऽ लेली हन। आब बचि गेलै हन टाभ नेमो आ केलाके घौर। तऽ टाभ नेमो मनसुखा कक्काके जे गाछमे बड्ड फड़ै है हर बेर, बुझलियै, हर साल, तऽ हुनके से मांगि लेबै, आ नहि पैसा तऽ पैसा से खरीद लेबै, है ना? आ पिछला साल तऽ मनसुखे कक्का से टाइम में बोलेले छलियै। ये ओकरा दू दू तीन तीन गो पेड़ है का, आ खौता खौता लगा के फड़ै है, तो बेचारा कते आदमी के मंगनियो दऽ देलक, पाइयो के दै है का। आ कहलहुँ कि ई सब सामान तऽ भऽ गेलै है, और कहलहुँ मैदा और सुज्जी, घी, चीनी और नारियल छोहारा सबटा रहि गेलै खरीदे के। ई सब सामान है अहाँके किराना दोकान के, बुझलियै? अहाँके सूजी, मैदा, गुड़, चीनी सब सामान जे है, करुआ तेल, ई सब अहाँ किराना दोकान में है का। बगोधर काका के दोकान में जेबै आ सबटा सामान हम लऽ लेबै। कहलहुँ बुझलहुँ? हाँ। कि कमेटी के लोग से पैसा मांगे ला आयल छलै 500 रुपैया, कहाँ दूर कहलकै कि नचनिया नचैते घाट पर। पाइ नहि दिअ के है कमेटी वाला के, पाइ नहि दिअ के है। अगिला बेर हम पाइ देलियै, कहलकै प्रोग्राम कराब, प्रोग्राम कराब, आ से प्रोग्राम में तेहन मारि फँसि गेलै कि कपर फरौअल भऽ गेलै, थाना पुलिस सहित उतरि गेलै का। हाँ, ताहि से दुआरे तऽ बात प्रोग्राम में सहिए पाइ कहै कोइ दिअ छियै। के है। आँय, ई प्रोग्राम में पाइ दै छियै आ मारि पीट शुरू कऽ दै है अरे कमेटी हम वाला तऽ सब। इएह बात कहलियै कि हमर घर वाला जे कहतै सएह ना करबै, अपना मन से थोड़ी ना अहाँ सबके पाइ दऽ देब। हाँ, आ ओनाहितो घाट पर जे है बम वाला फटाका नहि फूटे के चाही। कमेटी वाला सब ई बात कहबै जे बम फोड़ै छियै, जरलाही काकी के पोरका खिना जे साड़ी में आगि लागि गेलै। हाँ। आदमी मरतै कि नहि मरतै? सएह तऽ तऽ। घाट पर मात्रे छुरछुरी आ बीड़ी फटाका छूटतै, बम लेकिन नहि छूटै का। तऽ ओ हाँ। बात कऽ कऽ हम पाइ देबै, ओना पाइ नहि देबै का। आ प्रोग्रामो जे हेतै तऽ ओहिमे झगड़ा झाँटी नहि होइके चाही, बुझलियै? अच्छा ठीक छै। हाँ, आ केला, ये केला तऽ अपना बाड़िएमे है का, पूरा हाँ घौरे काटि लेबै का सौंसे, बुझलियै? नानिये गाँव में छठी पूजा धूमधाम से मनेबै गे, गे मैं। हाँ बेटा, बोला ना। हे गे, नानिये गाँव में छठी पूजा धूमधाम से मनेबै गे। हे गे, तू किन दिया छुलो छुली बम मामा से किनेबै गे, गे मैं। हे गे, तू किन दिया फूल झाली बम मामा से किनेबै गे, मैं गे। हाँ बेटा। ए तू हमला छुलछुली और चकली जब खरीदी है, बुझली, आ बम लाते बलका बलका जे मामा से पैसा लेबै आ बम खरीदबै। अरे बेटा, धिया पुता बम फटाका नहीं फोड़ै छ, छुरछुरी लेके उ खाली छुरछुरी भाजलक। मैं गे, हम फोड़ सकै छी ने बम सब? तोरा ओइ बेर जे खरीद देलहुँ केना हाथ पका लेने रही, सपना छुरछुरी फटाका खरीदत। चल भाईजी, चल भाईजी, एक काज ताला जे कहै छी फोलबै। हाँ। एक काज ताला गले में घुसि जेतौ। ओ गाय में घुसि जाइ छै। तोरा की बुझाइ छौ? ऊपर भागि जाइ छै। आ कखनो टेल भेलै कि उल्लू लगा के घुसि जाइ। कोई आकाश तारा नहीं फोड़ते, नहीं कोई बड़का बम फोड़ते, कोनो बम तम नहीं खरीदते। ए खरीदबै नै। तू की जाने गेली, मामा से पाइ लेबै, मामी से पाइ लेबै, तकर बाद खरीदबै। उतर के चल, उतर के चल गोर। जो जो जो, उतल के नहीं जाबो। हमरा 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 तोरा प्यार दुखा गेल। ए चल नहीं जा तू तो आ। मार बोले। हे भगवान, तो मार बोले अथी। मैं कल चिया किया बोले। जब कोरा में बदमाशी करबी जब ना। त अतै से घूम के चल जबौ। मैं गे। हाँ, बेटा। कहलिए कि ए नानी गाँव जाइ छियै तऽ मामा आनने हेतै ने उखियाल सब। उखियार से पूजा के दिन है त उखियार नहीं हतै। हाँ तऽ जेबै आ छो जे काटि के खा जेबै हम। कट के पूजा के सामान तू जुठेबी, पूजा के सामान जुठेबी? आ? ना, नहीं जेबै तब ना, नहीं जेबै। नहीं बेटा, हे पूजा पाठ के सामान जुठा नहीं करै छै। अरे हम हाँ। खा सकै छियै ने? सब पकलेले सब जन्म लेले छै ओकरा कोख में। आ दिमाग उमाग नहीं हो तोरा सबके? मैं गे कहलियो कि मामी तिलकियो पुलकिया छ बनेते भुजबा सब। ठेकुआ बनतै, भुसबा बनतै, केला खरीदा के अतै, सेब खरीदा के अतै, छीटा लायल होतै खरीद के, सब कुछ खरीद के लबै छठ पूजा में। अगे मैं ठेकुआ बनेते त हम काइए लेबै की? हे भगवान रे, हमरा सनकाबे जाय जेबे? त ठेकुआ खेबै ने गे के? किछु नहि। तू कहै छी कुछ आयल नहि खाइ लए, ठेकुआ तऽ खा सकै छियै ने? नहि बेटा, पूजा के बाद कोई चीज खाइ छै पर प्रसाद। नहि तऽ पहिले नहि खा सकै छै? नहि। आ हे बेटा हे, नानी गाँव जाइ छी तऽ बदमाशी नहि करिहेन। देखै छी मामी पित गोस में कते हो जाइ है, मार तो तोरा से हम नहि बचबो, पहिले कह दै छी। मारते मामी नहि मारै छै। बात कऽ लैया। अच्छा चल चल जल्दी चल, माय बाप कते लेट हो गेलै हमरा जायमे। हे भगवान, केहन तू हमरा बहु कऽ देला आँय? सबके 5 हाथ के बहु देला, हमरा भुटिया मौगी से बियाह करा देला आँय? ई 2 लाख के लोभ में हम भुटिया मौगी से बियाह कऽ लेली। एकर बाप धीरे नहि रहै है कि हमरा बेटी के कुछो होतै तऽ चुतर के लाल कऽ देब। आब डरे जे जे कहै है से से हमरा करे पड़ै है। आँय? 2 लाख रुपया कने भेलै? तें ने ढोइ रहल छी माथा पर लऽ के, जे जे कहै छी से से हमरा करे पड़े। हाँ मनसुखा काका। अरे टाब लेबो नहीं लेबही रे, छिट्टा नहीं लेबे, डगरा नहीं लेबे। हाँ काका लेबै। ना बैठना। उतरू नहीं ये। कहाँ जाइ छला रो? मार्केटे जाइ छलियै कन टाब नेमो लाबै लए। बुझी तू अरे बाजार जाइ छ टाब नेमो आ, देखी हम एते पर रखने छियै, हम सब चीज रखने छियै। जे तू बाजार में लेबी सब चीज एते मिल जेतौ। बड़ नीक छै टाब नेमो, बड़का बड़का छै। 3 गो टाब नेमो दऽ दह। 3 गो? हाँ। रे लोग 2 गो लै है, 1 गो लै, तू 3 गो की करबी ने? तू बात नहि बुझै छ काका। देखै छ हमरा भुटिया से बियाह भऽ गेलै, हमर माय जे है कबला कऽ देलकै कि 1 इंची बढ़तै ने तऽ 1 गो टाब नेमो चढ़ेबा हे छठी मैया, 2 इंची बढ़तै तऽ 2 गो टाब नेमो चढ़ेबा हे छठी मैया, आ 3 इंची बढ़तै तऽ 3 गो टाब नेमो चढ़ेबा हे छठी मैया। से देख हमर माय कबला कऽ के दुनिया से चलि गेलै आ ओ कबला के पूरा कऽ रहल छी। आब 3 इंची बढ़ले तऽ 3 गो टाब नेमो चढ़बै छियै, आ 4 इंची बढ़तै तऽ 4 गो चढ़ेबै। साले साले टाब नेमो मतलब चढ़बै छियै। अरे मंगला, एक एगो टाब नेमो लगतै 1 इंची बढ़तै, 2 गो लेबी तऽ 2 इंची, आ 10 गो टाब नेमो लगतै 10 इंची बढ़तै तो रे। हाँ ना, जते इंची बढ़ै है ना ते गो टाब नेमो चढ़बै। कहीं एक हाथ एक लगा के भऽ गेलो तब? एक लगा के भऽ जेतै तऽ एकटा पेड़े खरीद लेबै टाब नेमो के। बुझी अरे तऽ खाली टाबो नेमो लेबी आ नारियल सब नहि लेबी? नहि काका, खाली हमरा टाबे नेमो के कबला छै तऽ टाबे नेमो न चढ़ेबै। छिट्टा पतिया खरुजिया खजुरिया पुरुकिया सब नहि चढ़ै है। अरे केहन बात कर, अरे हाथ नहीं उठेबी डगरा के लिए, कोनिया है, देखै छी घैला है, कहाँ छिट्टा है, तऽ ई सब नहि लेबी? ना ई सब नहि चढ़ै है, हमरा सिर्फ 3 गो टाब नेमो दऽ दह। जे जे कबला रहतै सेहे न लेबै। लाबे जोड़ा। 3 गो की जोड़ा लऽ ले ना तू। ओ 3 इंची बढ़ले हमर कनिया कबला केने छलै बुढ़िया हमर माय, कबला कऽ के हमर माय मरि गेलै आ ओकर पूरा कऽ रहल छी। 3 गो आब इहे बुझा 2टा ई माथा पर लऽ जेतै उठा के, एगो हम माथा पर लऽ जेबै उठा के। ढोरबा। हाँ हाँ। क्या रुपया भेला काका? 3 गो हो कान। अच्छा 90 रुपया दऽ दिही। 30 रुपये। 30 रुपये? हाँ। हो काका, कहलियै टाब नेमो 1 गो ह। बौआ 3 गो लऽ लेलकै मंगला। आयो और छै पथिया भरि के छलै सब बिका गेलै, तू तऽ घर में सुतले रहै छै। 10 रुपया लेबऽ। आयो बाद में लऽ लिहा, नहीं हा खुला, लऽ लिहा बाद में, लऽ लिहा। 10 रुपया रहि जेतै। की भरे लऽ लिहा तू बाद में, नहीं हा खुला। अच्छा ठीक है, चलै छै काका की? अच्छा बौआ हे, आ जे चीज के जरूरत है आई हा लिए। भऽ गेलै, इहे कबला छै। 10 रुपया उधारी अपना कर दियो तऽ दितका बुढ़वा थोड़े। उहे ना से छोड़बै थोड़ी, ओनी से लटबै तऽ फेर हम लऽ लेब 10 रुपया। होतै तऽ लऽ लेब, नहि रखबा हे पाबनि तिहार के पैसा नहि राखै छियै हमसब। हाँ बौआ क्या गो काका? आयो मर्दाबा कते जुआन जहान है क आय, आ मम्मी कतने गो भुटिया है। रे बौआ बुझली ना, अरे लोभ में कऽ लेलकै ई मंगला। 2 लाख रुपया दहेज देलकै का ससुर, हाँ। एकरा भुटिया से बियाह करवा देलकै। बुझ। लोभ में आके लोभ के की नहि खातिर। करै छै। हाँ। आ बियाहो तब शादी पछता लोक अपन हिसाब आ किताब देखी से ना करै है। पछता रहलै हन, एकर माय कबुला कऽ देलकै रे बौआ जागो टाब नेबो चलबी तैं तोहर कनिया बढ़ि जेतौ। खा छोड़ा उ सब बात हमरा ले दे नहीं का। आ कहलियै 1 गो टाब नेमो ह। आब की करबी 1 गो तऽ आब कहाँ से ले, सब खत्म भऽ गेलै, पेड़ो में सब खत्म भऽ गेलै। हौ तोरे चलते हम बाजार में टाब नेमो नहीं लेलियै का। कहलियै मनसुख काका गाछ में दुनिया के फड़ै है, आ तू तऽ पड़का हमरा मंगनिये में देने रह टाब नेमो। बौआ आब मंगनी वाला जमाना चलि गेलै, आब नहि रहलै मंगनी के जमाना, बुझलक कि नहि? आब जते फड़ल छलै पेड़ में सब बिका गेलै पेड़े सब, आ जे बचलै छलै एतऽ बेचलियै हन। लेबऽ ल नारियल नहि लेबै? नहि, लऽ लेलियै हम। नारियल लऽ लेलै आ ई डगरा? इहो सब लऽ लेलियै। कोनिया सब? सब लऽ लेलियै हौ। घैलो सब लऽ लेलियै हन? सब लऽ लेलियै का। बुझी। अच्छा, ई ले छिट्टा झाँपे वाला ले ने। नहि हौ, सब चीज लऽ लेलियै हम। ओ चल, कोई बात नहीं। खाली छलै एक टाब नेमो छूटल आ केला जे है अपना बाड़िए में है। आ ताहि दुआरे। ला क्या गो पाइ भेला? 30 रुपया दी ना। 30 रुपया? हाँ। बोल। रह रह और और सब कह। अरे, घाट पे अथी प्रोग्राम प्रोग्राम करबे भी कि नहीं ये बार तू सब? 40 गो रुपया रख। बस देखिए, तोरो 10 रुपया उधार ले जेतो हमरा पास में। चल। चलै लऽ छियै लिहा। हम। हाँ, आबे जात लऽ लिहा। ठीक। हाँ, ये माता बहन सब, ये आओ, नारियल लिया, छिट्टा लिया, डगरा लिया, कोनिया लिया, घैला लिया, कोसिया कुरबा लिया, आओ आओ। उगा हो सूरुजा देवा भोरे भीनु सरवा पूजन केनु बेरवा हो गेदैया गेदैया। मामी जी, सब सामान लिया। अलग तरीके मामी की चूना करे लाल छै? भरना हमर। ए, नीके रहू, नीके। खुश रहू दाय। कोना कोना एलियै ये? ये ले ले, चल भाजी। बौआ देखता है। जाओ। सुनू ना। ले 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 ले। ई पाबनि के है, एकरा नहि छू बाबू। पाबनि के? हाँ, नहीं छू एकरा, नहीं छू एकरा, साइड में खड़ा रह दियो। भौजी। ले ले भाजी, ले, देखी ले, ई कथी है ये मामी? ई डाला झांपे वाला है बुआ। हम ओइल के देबै। कहलियो ने जे बदमाशी नहि करे, चुप चाप डाला बैठा झांपे ने वाला है। आ झूना लाल, झूना लाल, अहाँ सब चौकी पर बैसू त हैया, हम बैसै। कनी ई सब काम करै छी। हटू, हम धो धा करै छी। अहाँ सब नहीं छूबै बुआ यो, जूठा कुठा हाथ नहीं छुअल जाय, पाप चढ़त की। हाँ। एक साइड में दाय बैसाउ हिनका सबके। बेटा, तू सब बैठा, आता पर बैठा। कहली भौजी, आय। पबनी के सब कुछ खरीदा गेला? हाँ ये दाय, देखै छी दाय। ले लिअ, डगरा। जा, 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 जा। ई कोन चीज टनटनाबै छी? घंटी बजबै छी। ई घंटी नहीं है, ई सस्पेन है चाय बनाए वाला। इधर। बेटा रे, बदमाशी किया करै छी एते? आइए दाय, केहन बेटा है अहाँके, कते बदमाशी करैया देखी त। ये भौजी, धिया पुता है, की करिए हम रे? चप्पल खोलता। अरे, चप्पल खोलू ना। हाँ, चप्पल पबनी के खोलू ना। सामान से। चप्पल। एहन कोई बच्चा सब भेलै है? रे, खोल ना चप्पल। ले, हम तऽ जाइ। अरे, उस बेटा के समझा ना। ए, चप्पल खोलू, चप्पल खोलू त चप्पल पहन के कूद के जाए है। बा, देखी देखी देखी, हे हे हे, चप्पले पहन के चढ़ गेला। या या ए बाबा ए। रे बेटा, पबनी के सामान है रे। देखी देखी देखी, अरे एना किया करे जाइ छी अहाँ सब? नंग चल, नंग चल। बौआ चले। ए, ये ले भाजी खा। मारत। ले भाजी ए खा। हैया बा ए हैया, काकी। जा, जा। नारियल खाइ छियै। रे। पाबनि के सामान सब केना छूछा करे है। हम माना कर चले ना दुनू काहे जने अथी करै बदमाशी नहीं छियै? करिए। बैसू बैसू, चलू चलू, उधर जाके बैसू त एक जगह बैसू अहाँ दुनू भावे। कहाँ गेलियै? ये ये मामा एले, मामा एले। ए, मामा मामा एले। एले। मामा एले, मामा एले। ए ए ए ए ए ए ए ए, ये ले, गेंद ले, गेंद। बेटा। गेंद, गेंद, रे। गेंद, अरे, गेंद, गेंद। ए, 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 पकड़ू ने। गेंद, गेंद। ना, हम नहीं देबै। किया ना समझाइ छौ बेटा? गे दाई, गे दाई। किया ना बदमाश हौ धिया जा पुता जा जा सब, जा, डगरा के धोल धर के देखी केना। ए भगवान। ए हैया। ना ना, ले ले, फेंक ले भाजी। हैया। फेंक, फेंक। ना कहीं बच्चा सब के रखा रखू दुनिया। किया खसा देलकै, बाप रे बाप। या। जय अरे, देखो। देखियो त ये सब धो धा के हम रखले छी। रे, पूजा पाठ के साड़ी सामान नहीं दे। है बुझो। ये दा ये कथी लै खुद धिया पुता के तोर लय के पबनी संग के दिन में आय। की कहियो भैया, हुए नहीं ते देख देख के हैया हैया हैया, फेंकै छौ। फेंक। ले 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 ले। अरे, पकड़ो ना, अहाँ की कर रहल छी? मार बैठो यार सियाम। अरे, पाबनि के सामान है बे, छोड़ू ना। डाल देबै मोटका मामा के। पबनी के सामान के इधर से इधर, इधर से को आय। रे बाप रे, परेशान एते नहीं ये करना। दा एकटा बदमाश छलै त किया लोके ने दुनू बेटा के अपने नगर में रहती रह। आय इधर हट। हम तो कल दाई। हां भैया। पबनी तिहार के दिन में खुरुच धिया पुता के अपने घर पर ना रखती ही सएह तऽ। अच्छा, किया लऽ के एली? ओ देखै छी भैया, अपने हम अस्त तो व्यस्त कल छी। जाइ छी नहिरे में, हमरी छठ पूजा मनाब, की जाने गेले ते तो हे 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 रे, एकरा एकरा मार देबे यार हम। आबा मामा। ई के ओ भैया, हमरा बेटा के नहीं मानो धिया पुता। ना के नहीं बाबा छै। सबके फोड़ देते सब सामान के। ए ना घर के तऽ विधवा भैया, लेबै हम अच्छा छठि मनेबै नहीं छठ मनावे के अहाँ जाओ अपना घर पटाखा फोड़बै मामी ये हाँ। छठि मनाबै लायक नहि छी तू छोड़ के बदमाश बनेबी छे टोका जे फरबी तनी चाट के रहे आराम से बैठबी तब ना दुनू भाई चीज के कठी पुखटी दुनू भाई ते नहीं है आय, ए पटाखा निकाले ए, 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 ए नहीं है। पटाखा निकाले ए, हे, हां पटाखा रे सामान लेबै नहीं पटाखा लेबै देखी 50 रुपया निकाल के घर दही देखी देखी देखै छी कते बदमाश तोर बेटा सब रे बेटा देखियो तो केना करे जा रे भोकै है खेबै खेबै रे खाय वाला रे छोड़ू ना पूजा के समय पूजा के समय ना ये लो जो ना गे चल चल लेके जाओ अपने बेटा सबके लेके जाओ बाप रे बाप कोई नहीं जाता हमरा सबके ना को दम फेंका दे नहीं नहीं जाबे ना ना मत पेरो बे नहीं जो तो और का फेंका दे चप्पल पहन के पहन कर फुटा से चप्पल पहन चल छठि मनेबै छठि मनबै तू ओतऽ पर रे हैं छठि मनबै के लायक छी तू सब खुल्लू छी धिया पुता सब हैं आ त टावने में के उदा गुरका देलक तौला के उदा घुरका गुरका देलक उदा कुसियार के लटा देलक हैं पूजा पाठ जाय छठ मैया के नियम निष्ठा से हो जाय श्रद्धा भक्ति से हो जाय ई नहीं कियो के संगे जाय गुली गुली खेले अटा गुली खेले आय अना मत पूजा पाठ हम तू भांग कऽ देबा जो एतऽ से ठीक है भैया जी हमर दुनू बेटा गलती करके ना ओइ के चलते हम माफी मांगे छी पिछला बेर आयल हमर बहू जे है चल चल कोनो खटका का लागि गेलै नाक दुनू जाम भऽ गेलै एकर केना केना के जे छेनी से के नाम नाक जे क्लियर केली हँ आँय ओना तऽ पूजा पाठ होइ है जा बने चलि जाइ सब बने चलि गेल एते बाप कोई रे बाप बदमाश धिया पुता भेलै आ है तू मुँह तकै छली तू गे मुँह तकै छलही हम कथी मुँह तकै छलियै हम तो ओकरा आगे पीछे करबे करै छलियै अगर रहितौ ओतऽ पर उ तऽ ठगुआ पीर के छनती उ सब जुठा सबटा जुठा कऽ के धो देते रह सब जुठा देतौ उ। पूजा पाठ रहि जेतौ ओकर पूजा कर सबके फेन से धो अच्छा से बढ़िया से हाँ सबटा धो दै छियै हम बढ़िया से धो दै देखले दर्शक बंधु अपने सब देखले के खुलू छी धिया पुता हमर भगना छलै का आय एलै पूजा पाठ के दिन में छठि मैया के दिन में एलै तऽ बढ़िया जकाँ न रहतै आ तऽ परू आ से देखियौ ई खाना जे है ऊ के गुड़कबै छलै खाना ऊ के गुड़कबै छलै सब सामान के जे है पूरा अंगना में जे है गोली गोली जगह खेल लगलै के सामान सब आय एनामे तऽ पूजा पाठ ने भऽ जेतै आ ओनाहितो छठि पर्व जे है कते बड़का महान पर्व छै आय बहुत नियम निष्ठा श्रद्धा भक्तिसँ करऽ पड़ै है अगर कोनो तरहके खोटका लागि जायत तऽ बड़का बात भऽ जाइ है बुझलहुँ ताहि दुआरे कहै छी कि अपन अपन धिया पुताके जे है ओरिया कऽ राखब पबनि तिहारमे ई नहि हुए कि छिटामे के सामान जे है जुठा दै आ अहाँके पबनी भंग भऽ जाय।